डार्लिंग। हाँ डार्लिंग। आपका घर कितना दूर है? अरे बस बस, यही हमारा घर है। क्या बात करते हैं, हमारा तो पाँव दर्द करने लगा। अरे चिंता काहे करते हैं, बस पहुँचे गए हैं ना। तो अपना पिया जी के रूप में देख ले श्री राम। डार्लिंग, ये कौन है? क्यों ऐसे नजर में नजर मिला रही हो? डार्लिंग, इसी के बारे में हम कह रहे थे रास्ता में आपको। यही ना है पहलुक की घरवाली। क्या आपको ये पत्नी है? तो हम क्या करेंगे तुम्हारे घर में? अरे डार्लिंग, सबका बात तो बताइए दिए आपको। अरे कुछ नहीं करना है, एकदम ढीठ गरा के रहना है आपको हमारे घर में। हे भगवान, ई हम की देख रहल छी? जे पति के बेसब्री से इंतजार करे चली, वो पति एगो खेल तो साथ में सौतन लगा। चलिए डार्लिंग, चलिए। भगवान, ई कोन दिन देखावे छा जे पति के खातिर करवा चौथ के व्रत रखलो, सोचलक हुई हाथ हमरा साथे करवा चौथ के व्रत व्रत हमर व्रत पूरा करबे, लेकिन अतई दोसर लड़की के लक घर में आबि गेलखिन। अब हम की करबै? कोना कम पावन करबै? केकरा लऽ कऽ करबै? हमरा तऽ कुछ नहि पुराया, कुछ नहीं पुराया। हम की करू नहीं करू, कुछ समझ में नहीं आबि रहल है। डार्लिंग, यही मेरा अंगना हुआ, यही घर हुआ और यही भानस वाला घर हुआ। देखते हैं आते खाना पीना बनता है सब। अच्छा। हाँ, आइए, मेरा बाबूजी है। देखते हैं, देखते हैं, चलिए गोर लग लेते हैं, समझे? अच्छा, पापा जी। आशीर्वाद ले लेते हैं। हाँ, झट से बच्चों हो जाएगा आपको। ये गोर लगते हैं। गोर लगते हैं बाबूजी। हाँ हाँ हाँ। बाबू, हम आबि गेलियो। बस आबि गेली? हाँ हाँ। ई ककरा आयल लगियो? बाबू, हम बियाह के लिए। एगो कन्या छेबे कयल छलो तऽ विवाह किया कऽ लेली तू? फिर देखिए, ओकर नामे नहीं लीजिए बाबूजी, ओकर नामे नहीं लीजिए। एहन सुंदर छौ, गोरे गोर, एकरा से तऽ सुंदर छौ। ये वो तो एक नंबर का हरा संख है। ओकर बाप ने हमरा तो साफे ठक लिया, सूद के ठक लिया। कथी ठकि लेलकौ है? अरे क्या चीज नहीं ठका, मोटरसाइकिल जो गछा था, मोटरसाइकिल दिया नहीं दिया। 51,000 रुपया गछा हुआ नहीं दिया है। टाइटन के घर ही हम मांगे थे, से घर ही नहीं दिया है। दान दहेज में सब में कटौती कर दिया, तो हम कैसे हम करेंगे, ओकरा रखेंगे? करना ने नहीं तू आइए। कभी एकरा तू जे चाहबी से हेतै रे। है तू ओकरा छोड़ देबी से तो बनतौ। अरे केना ने बनते, ओकरा हम नहीं रखेंगे। आज से हम जिनसे वाली कन्या के रखेंगे। एहन भाई आनि लेलही तऽ लाज जे ऑर्केस्ट्रा वाला नाचे वाला आनि लेलही। ए ऑर्केस्ट्रा वाला के कहता है? मोन तो हिया के पाती पाती दै दू। कथी के साथी में? कथी के साथी में? कथी के साथी में नहीं, एहन गाँव घर में कोई पेट नहीं रहै छै एहन गणेश। अरे बाबूजी, चिंता काहे करते हैं आप? चिंता नहीं है तबरा। अरे लहंगा जे लहंगा टॉप जे पहरेगा ना, आ तकर बाद देखिएगा इसका चाल। चाल की देखबो, देखबो आर्केस्ट्रा देखते रह जाइए। ना ना नाचे के रहते, ना ना आर्केस्ट्रा में चाल की देखबो रे, तेहने लगते छौ। खबरदार बाबूजी, खबरदार, एको लबाज आगे नहीं बोलिए आप। घर में नहीं तो रहो बड़का ना बड़की कर देंगे। फट जा ले तो कथी बड़का बड़की अरे कर देंगे? बंगाल से जब कन्या के ला सकते हैं, जींस वाली कन्या के, तो बाप के थिर नट्ठा निकाल के गोलियों मार सकते। अरे तुरी के, समझे कि नहीं? ई हमरा गोलियों मार देती। यह सब दिमाग छोड़े सीख के ली। हाँ। में। क्या समझते हैं इसको, कोई नहीं कुछ कर सकता है हमारा बंगाल वाली कन्या के, समझे कि नहीं? घर में रहो ने दबो, चल जाब हम दुनिया से। चले घर में जाइए, नहीं रहो दबो। सब चले जाइए, लेकिन हम नहीं इसको छोड़ेंगे। जिसको जो करना कोई होगा बात नहीं कर बाबूजी। लीजिएगा। समझे कि कोई नहीं? बात नहीं, रहा दे तू, रहा दे तू, बड़ निकल के की है ललके। हमरे में कुछ कमी छले त्या द्वारा नहीं दोसर लड़की के आन के हमरा छाती पर बैठा दिलखिन। जे पति के हम अतेक अतेक दिन इंतजार केली, जेकरा नाम के मंगलसूत्र हम लगेली, जेकरा नाम के सिंदूर लगेली मांग में, सब दिन उनकर इंतजार केली, वो पति है करवा चौथ के दिन में हमरा ई तोहफा देला, ई तोहफा। भोरे से सजली संवरली तैयार भेली, कते खुश छली कि करवा चौथ के दिन में हमर पति हमरा ला आबि रहल यऽ, बस हमरा लग आबि रहल यऽ। लेकिन हमर पति हमरा लग की आयल? हमर पति तऽ हमरा घर से निकाले के सोच के आयल छथिन, घर से निकाले के, तब ने दोसर लड़की के लऽ कऽ एलै घर में। टिपना लड़ झाड़ला से जे चाबी हमरा आइ घर में रहै दे से नहीं रहै देबो, समझला कि नहीं? तू अब निकल जो, भीख मांगा के बेटी कहाँ के लेकर अब हम कहाँ? बाप कहते एते औकात में चलो जे गछ सामान तक नहीं अखन तक देलको, साफे शुद्ध के ठेक लेलको तोहर बाप, आ तोरा हम घर में रखबाओ। अब हम बंगाल वाली कन्या के लऽ के एलियै हन, ओकरा एहि घर में रखबै रानी बना के, रानी बना के, समझ ला? अब तक कखनो न रहो देबो घर में। अरे देख ले तू, जिसको जो करना होगा कर सब चीज को लेबो तोरा साथ, सब चीज देख लेंगे। कथी ले देख लेबो? ऐ घर से निकाल, घर में नहीं रहो देबो तोरा, कहीं चल चले हट जाइए चाचा जी, इधर आइए, एक मिनट, ये हट जाइए, इधर आइए, आइए डार्लिंग आइए, तोहर घर में छोड़ हटिए, कहीं चल निकल। छोड़ देते बाबूजी, छोड़ देते। कन्या छोड़ला से देते बन मनमानी, जे उनका मन में आवे जो कर देते। अरे गरीब के बेटी छियै ना, जिंदगी भर हमरा किस्मत में रोना लिखले छे। की कहने छी कन्या? जहिया से शादी कर के घर में एली तहिए छोड़ के इनकर बेटा हमरा बाहर चल गेल, तैयो हम आस लगा के रहले कि आई ने कहलू हमरा ला जरूर रहती, उनका पर विश्वास कर के रहले हम। एक घर से कतौ कदम बाहर तक नहीं निकाल ली कि एक न एक दिन हमर पति हमरा पास जरूर रहते, लेकिन हम तो बिसर गेल छियै। कन्या निकाल बिसर गेल छलै कि हुनका मन में धन के लोभ छै, पैसा के कीमत छै हुनका अंदर, इंसान के कीमत नहीं छै हुनका नजर में। बाबूजी पैसा के कीमत छै। हमर बाबूजी की देलकै नहीं देलकै बियाह के समय में अखन तक याद रखने छै। अखन तक ई नहीं देखे कि एक लड़की वर्षों से घर में बैठ के हमर इंतजार कर रहा से किनको सोचल के इनकर बेटा इनको सोचल का से तऽ नहिये सोचलकै, इज्जत नहि जानै छै, गमबो जनबै छै, इज्जत बनेतै से नहि जानै छै। तेहन आइ लेलकै उठा के से लेके हमरा आबै के रोड पर पाग गिरा देलक हमरा। लेकिन अखनो ई घर छोड़ कऽ हम कतौ नहि जेबै, कतौ नहि। नहि कन्या, अहाँके हम करब सब चीज में कि नहि। भले नौकरानी होते नौकरानी बन के, लेकिन यहाँ घर में रह जेबै बाबूजी, हम कतौ नहि जेबै घर छोड़ कऽ। कोनो चीज के दिक्कत नहि हम हुअ दे, कोनो चीज के नहि, कानून नहि। ओझका दिन में पावन के दिन में कानबै तो और अथी भऽ जेतै। कोना नहीं कानू, हर सुहागिन औरत अपने सुहाग ला व्रत रखने से तऽ सहिए बात छै। सास में हर सुहागिन खुशी खुशी अपना पति के साथ व्रत पूरा करते और होते अपन पत्नी अपन पति के हम दोसर औरत के साथे देखबै केहन लगते बाबूजी? सुनू ना, अरे किया चेहरा के उदास केने छी अहाँ? हमरा दिस देखू ना। हमको नहीं देखना है ऐसा चेहरा, हमको ये फैसला चाहिए। अरे कौन फैसला? हम कहते हैं आपको, ये जमीन जायदाद किसका नाम का है? उ तो जमीन जथा तो हमरा बाबू नाम से है। अच्छा, बाबूजी के नाम का है। हाँ। आप एक काम करिए ना। क्या? जितना जमीन जायदाद है ना वो मेरा नाम कर दीजिए। आपके नाम? और क्या? अरे ये की बाज रहल छी अहाँ? अरे सही हम बोल रहे हैं, समझे? अरे जब तक हमर बाबूजी जिंदा रहते तब तक हमरो नाम से नहीं कह सके तो अहाँ नाम से केना कह देते? अरे बुढ़ा क्या करेगा, आप तो हम आए हैं ना इस घर में, तो मेरा हुआ ना। नहीं नहीं ई बात नहीं है ठीक, हमर बाबूजी ई नहीं कह सकैया, बुझलहुँ? अच्छा, आपको माया छूट रही है क्या? अरे तो माया के बात नहीं है कन, बाबूजी के मरला के बाद तो हम तो हमरा नाम से भइए जेते, तो हमर भेलै तो अहूँ के भेल हैं? वो सब हम नहीं जानते हैं, हम जो कहते हैं वो करिए। डार्लिंग कथी ला रुसै छी अहाँ? हमको नहीं चाहिए ऐसा प्यार तुम्हारे। हमको कहना है आपको अकाउंट में पैसा है ना, हाँ। वो मेरा अकाउंट में कर दीजिए। अहाँ अकाउंट में? हाँ। है ई की बाजि रहल छी अहाँ? क्या? अरे हमरा अकाउंट में है तो अहें के पैसा भेलै ना। नहीं, हमको कोनो चाहिए पैसा। कोनो चीज के जरूरी पड़ते तो हम छोड़ा के अहाँ के दऽ देब। हैं? वो सब हम नहीं जानते हैं, चुपचाप ये काम करिए। नहीं, हम एक बात कहना चाहते हैं आपको। अरे उस क्या? सौतीन है ना, हाँ। उसको धक्का मार के घर से निकालिए, तभी हम रहेंगे। देखिए, अरे एकाएक ओकरा केना निकालि सकै छी ओहि घर से? आँय? अरे उहो रहतै एहि घर में, अहूँ रहबै एहि घर में। अच्छा। हाँ। अच्छा। हाँ। दू दू गो लड़की रहेंगे तुम्हारे पे। अरे तो की भऽ गेलै, दू दू गो कन्या नहीं रोक रख सकैया की? वो जब भी इस घर में रहेंगे बर्तन धोएंगे, खाना बनाएंगे और नौकरनिया बन के रहेंगे। देखिए, कुछ तो काम करना पड़ेगा आपको को। हैं? क्या? कुछ काम तो आप भी करिएगा ना। तुम्हारे नजर में हम काम करने वाली लड़की है क्या? अच्छा अच्छा ठीक है ठीक है, एक बार पूछ लेते हैं, हम कह देते हैं ये बात से सबटा काम धाम करना पड़ेगा तुमको, कह देते अच्छा हैं। ठीक है, हाँ चलिए। क्या? हाँ सवाल करते हैं उस नौकरनिया से, आइए। ठीक है। अब ये हम आपको पूछा देते हैं। हाँ पूछा दीजिए। की भऽ गेलै एकरा? ये ये उठू ना, ये की भऽ गेल अहाँके? उठू ना, उठू ना, की भऽ गेल अहाँके? हमरा की होतै, हम तऽ बस अहाँके जिंदगी से हमेशा के खातिर दूर भऽ गेलहुँ। नहीं, जिंदगी भर के लेल अहाँके छोड़ि कऽ हम जा रहल छी। ई की बाजि रहल छी, ई की बाजि रहल छी अहाँ? कियाकि हमरे तऽ हमरा देख देख कऽ अहाँके बहुत दिक्कत होयत, बहुत मुसीबत झेलऽ पड़त, हमर मुँह देखऽ पड़त अहाँके। नहीं नहीं, अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँ की कऽ लेलहुँ? अहाँके ई नहि करबाक छै, अहाँ झूठोमे ई सब कऽ लेलहुँ। जे इंसान के भरोसे हम अपन माँ बाप घर द्वार छोड़ कर, वो इंसान हमरा अपन जिंदगी से दूर कर देते तो केकरा सहारे रहबे हम, केकरा सहारे? ताहि दुआरे हम जहर खा लेली, ताहि जहर? दुआरे। हे भगवान, अहाँ ई की कऽ लेलहुँ? आइ करवा चौथ के दिन छै, अहाँ जहर खा लेलहुँ? आइ करवा अरे जहर खा लिया तो क्या हुआ, चलो मरने दो इसको, चलो अपन दोनों। खबरदार, अहाँ हमरा नजर से दूर चल जाओ। आइ हमर छोट गलती के कारण आइ देखियौ ई जहर खा लेलकै, एक मासूम के जान जा रहल छै। तो क्या हुआ हाँ, कहै छी, छोड़ आज के नहीं चल। तो कल तो मरना ही था ना, तो क्यों चिल्लाते हो इतना? नहीं, हम तो गलती कर चुकलिए, लेकिन अब एहन गलती कखनो नहीं करबै, कखनो नहीं करबै। नहीं, अहाँके हम छोड़ के कतौ नहीं जाब, नहीं जाब कतौ छोड़ के। अरे तोरी बा बौआ, की भेलै कन्या के रे? रे बौआ। बाबू, बाबू देखक ना, देखक ना हमरा की भऽ गेलै। आइ हमर छोट गलती के कारण ई जहर खा, ई जहर खा लेलकै बाबू। ऐ, जहर खा लेलकै? बाप रे बाप, बाप रे बाप, कन्या रे कन्या। ये उठू ना यार। उठू कन्या, उठू। ये हमरा तो बहुत बड़का ई की कऽ देलियै कन्या? एहन बुझै छलै तोरी काम कऽ देलियै। अब एहन गलती हम कखनो नहि कऽ सकै छी। कन्या उठू। मेरा हो इस पत्नी में, आ मैं तेरा घर छोड़ के जा रही हूँ। ए मिस्टर, सुन लीजिए, यहाँ मैं जा रही तेरे दरवाजा पे थूक फेंक के, यही रहिए। जो जो तोरा यहाँ टाकती हमरा घर में नहीं रहे के जरूरी छै। अरे लक्ष्मी सन के पत्नी हमर जा रहल ये, आ तोरा यहाँ टाकती के राख के कौन फायदा, कौन फायदा? ये उठ रे, ये उठू कन्या, उठू। ये करबो छठ व्रत नहीं करबै यार, नहीं करबै यार हमरा लेल। आय हर महिला, हर सुहागिन महिला अपना पति के लेल करवा चौथ के व्रत रखै छै। आओ रखने चलिए ना हमरा लेल। उठू ना, आओ करू ना करवा चौथ के व्रत करू ना। बहुत देर भऽ गेलै, आब हमरा से कुछ कुछ नहीं। नहीं नहीं, अहाँके व्रत पूरा हैत, पूरा हैत। जे अहाँ व्रत केने छी, अहाँके व्रत कऽ के जायब। हम आबै छी। उठू, उठू, पकड़ा बाबू, पकड़ा बाबू। आओ, उठू ना। अहाँ व्रत पूरा कऽ के जाउ। ई लिअ, ई लिअ, चलनी, चलनी पकड़ू। अहाँ व्रत पूरा करू, पूरा करू। देखियौ, अहाँ हमरे लायक करै छलियै ने व्रत, करवा चौथ के व्रत अहाँ हमरा लायक करै छलियै ने। अहाँ पूरा कऽ लिअ, पूरा कऽ लिअ। बहुत बड़का गलती हमरा से भऽ गेल, बहुत बड़का गलती। पहिने हमरा हाथ से पी लिअ, पी लिअ। ना बाबा, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेलिए। आइ हमर एक छोट गलती के कारण हिनकर जान चलि गेलै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जँ अहाँ कोनो औरत के अहाँ हाथ थामै छियै तऽ ओकर जिंदगी भरि साथ निभैयौ। ओकरा साथ कोनो खिलवाड़ करबै तऽ अहिना आयत जेनाकि हिनका भेल। ताहि दुआरे एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ, जेहन गलती हम केलहुँ।